हाँ आगि लागि गेल छै आ आब जे छै से ई आसमान में जे छै से उड़े ला तैयार छै। धुआं उठे के अभी देर छै से। धुआं उठे के देर छै, आगि लगले। धुआं उठे के देर छै। हाँ धुआं उठ जेतै एक बार देखबै जे छै से ई जे छै से वीडियो ई वाला जे छै ने कैंडल से आसमान में उड़ते। एहि तरफ कथी बनल छै ये आवाजी? बड़ा सुंदर लागे छै। यॉट छै की? हैं? चाइनीज में छै, जापानीज छै यो। जापानीज में लिखल छै कुछ ना? नहीं यो चाइनीज प्रोडक्ट है, चाइनीजे में किछु लिखल है, बुझलियै? हैं? हैया एगो और आबि गेल। दिवा प्रसाद जी इहो अहीं के छोड़े के अछि, बुझलियै? सब देख सके छियै हमर मिथिला गांव के डेकोरेशन दिवाली के देख सके छियै अहाँ। अभी सब शांत बहुत अच्छा डेकोरेशन है। अहिया बच्चा सब है, अहिया बच्चा सब है। मेरा देखो बच्चा सब है। आज हैप्पी दिवाली कहियो, हैप्पी दिवाली। देख सके छियै गाइस सब डेकोरेशन। हाँ। तो फिर गाइस हम सब छठ पूजा के फटक्को सब अभी रखबै संभाल के, नहीं तो पता चले हमें सब फटक्का खत्म भ गेलै तो कहाँ से खरीदबै। सही बात। खुशकी बहुत निकला है। हनुमानो है लेकिन नोली छोटा है, हमें डर लग रहा है, छोटा है वो। अहाँ सबके दिवाली के हार्दिक शुभकामनाएं। अहाँ सब खूब मिठाई खाइयो, अहाँ सब ज्यादा फटाका नहीं जलाए, इससे प्रदूषण होता है। ई दिन हम सब गणेश भगवान लक्ष्मी जी के पूजा करे छियै। हैप्पी दिवाली, धन्यवाद। 8 गो कुलिया एक साथ अनार जे छै चले वाला छै। 8 गो कुलिया देख लियौ। और 2 गो की कऽ देलियै? 2 गो तऽ जला देलियै ने यौ आकाश। 2 गो टेस्ट करेंगे। 2 गो जला देलियै। अच्छा बुझलियै? अभी 8 गो छै, अब एकरे जलावल जेतै। इएह 8 गो के जे है ने से जलावल जेतै, बुझलियै? मिस्टर मिथिला ब्लॉगर्स के जे सब्सक्राइबर। बैकग्राउंड में की बाजि रहल है? बैकग्राउंड में छोड़ू ने की बाजि रहल है, ओहि सबसे हमरा सबके कोई अथी नहि छै, बुझलियै? बैकग्राउंड के गोली मारू, बुझलियै? फोरग्राउंड के अथी करियौ। शुरू करू। हैं? शुरू करू अंतराक्षी लेके प्रभु का नाम, बुझलियै? आ देखियौ, देखियौ हमरा पीछे में, हमरा पीछे में देखियौ। ई पैकेट, ई पैकेट अभी नहीं, ई पैकेट रह दियौ, ई पैकेट छठ में खुलतै। नहीं नहीं अभी अभी नहीं, ई पैकेट छठ में खुलतै। छठ में ई पैकेट छठ में खुलतै, ई पैकेट छोड़ दियौ। आ हमरा पीछे देखियौ, पीछे पीछे देखियौ अहाँ सब। हाँ देखियौ 8 गो छै कुलिया, ई 8 गो कुलिया के 1 मिनट जलावल जेतै और देखियौ की की मजा आबै छै। यामा जी शुरू भऽ जाओ। लिअ लाइट। लेकिन एक आदमी नहीं, 2 आदमी जलेगा। 5 सेकंड में हम तो आकाश एगो आकाश होती करते एगो तू जो न पकड़ ना। यामा जी हैया एगो में लगा देलक हन, देख सकै छी अहाँ सब। अहाँ सब देखियौ बढ़िया से देखियौ अहाँ सब। हाँ हाँ लग गेल हन। अरे दो तोरी वाला के इएह तोरा सब के चाइल हो ना, नहीं निकला। ठका के दी। नहीं नहीं एना थोड़े 2 गो हम अपना अथी से जलियै हन, बढ़िया से वएह में डरे तऽ तोरा सबके तते भऽ जाय, हाथ पकि गेलौ रे दू तोरी वाला के। अयो ई पटक्का तऽ जे से अथी है, कथी के आत्मा एहिमे समा गेल हन। फेंकू ओकरा, फेंकू, हटाउ। अच्छा ओकरा फेंकू नहि, मतलब लगा देबै उएह में। उल्टा के चलाइ ने, उल्टा के। हाँ 150 रुपया पानी में गेल। हम अभी 2 गो छोड़लियै, कुछो नहि भेलै, तू सब केना छोड़ै छी यार? सामने में छी ना। हो गया ना। यामा जी तऽ ठकि लेलक यऽ अपना सबके, ठका गेलियै हन। 10 गो में 2 गो नहि छोड़लियै, 8 गो बचल छलै, ओहिमे से 2 गो 3 गो जललै हन। 5 गो जे छै से 5 गो वेस्ट भऽ गेलै यौ, 5 गो वेस्ट भऽ गेलै। खत्म। हमसब जे छै हमरा सबके 250 रुपया कहला छल आ हम 2100 रुपया दै लए चाहै छलियै, लेकिन यामा जी के जिद के कारण जे छै से हमसे उनका जे छै से 150 रुपया देलियै। आ तैयो देखियौ 7 गो फ्लॉप भऽ गेलै, आ 7 गो नहि 5 गो फ्लॉप भऽ गेलै आ 5 गो जललै। सएह ने यौ आकाश जी? 2 गो ओन्नी जललै, 3 गो एतऽ जललै, सएह ने? हँ यौ आकाश जी? हँ यौ। कहियौ नहि, अहाँ किछु कहि नहि रहल छी। अहाँ कहियौ, अहाँ ओहो अहाँ हमर लाइटरो खत्म कऽ दियौ, बुझलियै?